अपना सब जखन कोनो आन देश जाइ छी या ओहिठाम रहै छी और अचानक केओ अपन मातृभाषा मैथिली में बात करैत भेट जाइ छथि, ओ कतेक खुशनुमा पल भऽ जाइत अछि। एहने खुशी जखन अपना सब कोनो दोसर भाषा में बनल फिल्म, हिंदी कोनो आन भाषा में बनल फिल्म सब देखै छी और ओहि फिल्म में अचानक मैथिली में किछु डायलॉग या मैथिली के किछु सुनै छी या देखै छी तऽ मोन प्रसन्नता के चरम सीमा के लागि जाइत अछि। दोसर भाषा में बनल कोन कोन फिल्म अछि जाहिमे मैथिली भाषा के उपयोग कयल गेल अछि, एहि वीडियो में यह बतायब। नमस्कार, फिल्मी मचान देख रहल छी अहाँ सब। बस 2 दिन पहले हम अपन लड़की मित्र से कहलियनि, मैं आपके लिए चाह ले आता हूँ। क्या? चाह। अच्छा अच्छा, चाय। कि हम सब चाय नहीं चाह कहै छी, और ओहो वहीदा रहमान जकाँ बुझि गेलथिन। राज कपूर और वहीदा रहमान सन महान कलाकार से सजल फिल्म तीसरी कसम ई पहिल हिंदी फिल्म अछि जाहिमे मैथिली भाषा के उपयोग कयल गेल। अच्छा? हाँ यौ, अहाँ के की की कहू, हम शहरक रंगदाल। ई फिल्म 1966 में रिलीज भेल। मजा बुझबै सिनेमा के? अरे सबसे कम पाई दियौ, सबसे आगू में जाके बैसू। एहि फिल्मक सब गीत कर्णप्रिय अछि। मन होत हाथ बढ़ा के पर्दो छू लिया। अरे एहन एहन कटगर छोरी के फोटो, आ हा हा हा। और सदैव रहत। ओना हमर एहि फिल्मक 3टा गीत सबसे पसंदीदा अछि। पहिल सजन रे झूठ मत बोलो, दोसर दुनिया बनाने वाले और तेसर सजनवा बैरी हो गए। ई गीत जो अहाँ शांत रही और असगर में सुनब तो बिन कनने नहीं रह पायब। एहि फिल्म से जुड़ल सब गोटे के कोटि कोटि धन्यवाद जे मैथिली भाषा के जगह देल। एहि लिस्ट में दोसर नंबर पर फिल्म अछि बंगाली भाषा में बनल फिल्म हाटे बाजारे। एहि फिल्म में मुख्य कलाकार छथि तपन सिन्हा, अशोक कुमार और वैजयंती माला। आन भाषा में बनल जतेक फिल्म अछि ओहिमे सबसँ बेसी एहि फिल्म में मैथिली भाषा के उपयोग कयल गेल अछि। एहि फिल्म में अशोक कुमार सेहो मैथिली में बजला। आ नानी के किरदार में छाया देवी भरि फिल्म में मैथिली में बजली। कहै छी कि तोरा खाय ले नहि देबो, बैठी बैठी के खैबे। और से बड नीक बजली। ए बाबू, ई आँखों में की भेल छै, तनिको नहि सूझै छै। छाया देवी भागलपुर से छली। छिपली एकदम बेहोश भए गेलै। लिस्ट में तेसर नंबर पर फिल्म अछि रनिंग शादी। फिल्म के मुख्य कलाकार के बात करी तो अमित शाह, तापसी पन्नू और पंकज झा छथि। पहले बोलते अरे पानी पीबे नहीं हाँ, पीबे। पानी दियो, पानी दियो, पानी दियो, पानी दियो। एहि फिल्म के राइटर के बहुत बहुत धन्यवाद जे किरदार बिहार से बनेला तो ओकरा अपन मातृभाषा में सेहो बजेला। चारिम फिल्म अछि चिंटू का बर्थडे। इहो फिल्म हिंदी है। अंतर इतने छोगे टिकुलिया। अहू फिल्म के किरदार बिहार से छलथि। दोनों बाप के अलग फैशन। तो ओकरा अपन मातृभाषा में किछु ने किछु जरूर बजेला। हिनकर रंग छो कोयला जैसन। से बड नीक केला। हुनकर उजर राख के जैसन। एहि चीज लेल फिल्म कोयली के बचुआ बनेनहार के बहुत बहुत धन्यवाद। आब किछु एहन फिल्मक नाम बतायब जाहि फिल्मक किरदार मिथिला से रहैत मुदा भरि फिल्म में एक शब्द नहि मैथिली के निकलल। एहि लिस्ट में पहिल नंबर पर फिल्म अछि परवाना। अजय देवगन, अमीषा पटेल, कादर खान सन महान कलाकार से सजल ई फिल्म पी यादव नाम है हमरा, बुझले का? 2011 में मिथिला के टॉकीज मधुबनी में हम देखने रहे। 13 साल के थे हम जब हम दरभंगा से यहाँ आए थे। अपने सब एहि फिल्मक ई सीन देखू। आज के बाद फिर ना लेना मुझसे पंगा, वरना पहुंचा दूंगा दरभंगा। कि अपने सब ई सीन पर गौर केने रहिए? लिस्ट में दोसर नंबर पर फिल्म अछि सड्डा अड्डा। ई फिल्म 2012 में रिलीज भेल। एहि फिल्मक एकटा किरदार मधुबनी से रहैत मुदा एकोटा शब्द मैथिली में नहीं बजाओल गेल। हमारा नाम सफल यादव, हम ग्राम मनपौर, जिला मधुबनी, बिहार के रहने वाले हैं। ओकर बाद 2022 में श्रीदेवी के बेटी जाह्नवी कपूरक film good luck Jerry release भेल। एहि फिल्मक मुख्य किरदारक घर दरभंगा रहैत। दरभंगा से पंजाब को जाने वाली गरीब यात्रा। मुदा एकोटा शब्द मैथिली में नहीं निकलल। हम काम करना चाहते हैं। एहन एहन फिल्म बनेनहार राइटर सबके एहि बात पर ध्यान देबाक छै। फजी दीदी बिहार की हैं, उधर मैं हम होता है। ओना ध्यान तऽ अहाँके हमर वीडियो पर देबाक छै। अखन तक वीडियो के लाइक नहि केलहुँ तऽ वीडियो के लाइक कऽ दियौ। आगू बढ़ै छी हाले में रिलीज भेल फिल्म भैया जी पर। कौन है भैया जी? भैया जी फिल्म में मनोज बाजपेयी मुख्य किरदार में रहैत। गांव पुपड़ी, जिला सीतामढ़ी, बिहार। ई फिल्म तऽ और घिना देलक। एहि फिल्मक किरदारक घर रहैत सीतामढ़ी। अब निवेदन नहीं, नरसंहार होगा। और भरि फिल्म में एक शब्द मैथिली के नहीं निकलल। यह किरदारक जो घर आन राज्य में रहते तो किछु ने किछु हुनकर मातृभाषा से संबंधित एहि फिल्म में रहबे करते। ई कतेक दुखद बात अछि कि मिथिला मैथिली से संबंधित किरदार के लेल जाइत अछि मुदा ओकर भाषा के दरकिनार कयल जाइत अछि। हमरे जकाँ जो अहूँ सब कोनो आन भाषा में बनल फिल्म या वेब सीरीज में मिथिला मैथिली से संबंधित किछु देखने होई तऽ अवश्य कही। हमर ई वीडियो केहन लागल से कमेंट करब। वीडियो नीक लागल तऽ शेयर कऽ दियौ। फिल्मसँ संबंधित अहिना वीडियो सब आबैत रहत, बस चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरब। जाइत जाइत अहाँ सबसँ एकटा बात जानऽ चाहब कि अहाँ सब कोन पहिल मैथिली फिल्म देखने छी। वीडियो के अंत धरि देखबाक लेल अहाँ सबके हृदयसँ आभार। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।